मिस्त्री जी। भैया काज पर आवे में केना भऽ गेला लेट? आय काज पर आवे में केना भऽ गेला लेट? नहीं नहीं मिस्त्री साहब, हमर तऽ केहन चिकन है पेट। कहाँ खराब है? महाराज पागल नहीं तऽ अहाँके पेट कहै छी आ लिया। खराब है। लिया लिया लिया, मसाला धरू। अरे ईटा ना लाउ तऽ मसाला लो आबै छियै। आय ईटा लाउ ईटा। ओ बांस लेके ठीक है, मान दै छी। तेरी के ईटा कहै छियौ। मिस्त्री जी के बांस लेके छलै तऽ फरछिया के कहिते ने हमरा। आँय, हम कोनो बहिर छियै से हमरा जोर से कहै छै? बुझाउ लिया यौ। हे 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 हे, देवाल गिर जेतै यौ। आँय अरे अहाँके ईटा लाबै ला कहै छी तऽ बांस केला लऽ एलियै? पागले छी की? गिट्टी लेबै? महाराज ईटा ला बन ईटा। अच्छा हम बॉल लेने आबै छी, 3 मिनट के अहाँ पागल लेने आबै आदमी छी। कहाँ से आ गेल हन? चल एकरा सबके लफौरी में नहीं पड़, हमरा कनी दिशा फिराया, जोर से झड़ा हमरा लागल है। कथी बंगिया छै रे? आँय, कतनो कोशिश करबे तू जे हिमेश रेशमिया नहीं बन सकै छै। चल भगवान तो जे कंठे छीन लेने हो, चल। गेदाई गेदाई सब अपया भगवान हमरे घर के आदमी के दऽ देलकै, हमरे घर के आदमी के। खाना पीना तऽ बना लेलिए। गेदाई गेदाई ई मर्दबा के भला बुरा तऽ हम कहि देलिए या, आ ई नहि होय कि पीत खीस में खाइला नहीं अबै। एक काम कर छी, फोन कऽ के कहि दै छी ताकि आबि जाए, गरम गरम खा लेते, खा लेते गरम गरम आबि कऽ। उठाइए ना, उठाइए ना, उठाइए ना। ओह, उठाइए ना। अयो फोन आवे है कते देर से अहाँके। अयो उठाइए ना। अयो अहाँके फोन आयल है यौ। उठाइए कखन से ना। फोन आयल अहाँके? उठाइए ना। अयो फोन आयल है आधा घंटा से। उठाइए ना। फोन आयल है घर से अहाँके, उठाइए घर से ना। फोन आयल है। हाँ हाँ। उठाइए ना। हेलो। हेलो। मरबै के लो? गीता गीता के एतै? आय कहलो हन गरम गरम बना देलिए खाना, आबि के खाने लिए भात। की कहली? मर गेलै हमर बाप? यो बाप किया मरतै? कहलिए गरम गरम है, आबि के खाने लिए भात। गे उहे ने हमहूँ कहै छियौ, केना हमर बाप मरि गेल, केना मरि गेल? आय गे, जे बाप भोरे भोरे गरम गरम चाय पीला, जे बाप आन्हर होइतो हुई उ सुइया में तोरा पैसा क अपन पेंट तक सी लेलकै, आय, जे बाप हमरा साथे हाँ ही केलक, उ बाप कोना चटपट में चलि गेल गे? लागैया ई मनसा सनकि गेलै हन। की कहली? लाश मरि गेलै? गे हमरा बुझि पड़ैया बुढ़बा नीक करम कऽ के नहि मरलौ हन, नहि तऽ लोक सबके देखै छियै दू दू दिन तीन तीन दिन रहि जाय लाश तैयो नहि महकै। बुढ़बा एकाएक मरि गेलौ आ लाशो महकै लगलौ। आँय एना कर, तू लाशे नंग बैसल रह, हम आबै छियौ कटिहारी वाला सबके कहि के। हे भगवान, उठा ला हमरा, उठा ला। ई मनसा के कहलिए कि सनक गेलै हन तऽ कहे लाश महक गेलै बुझाता, आ कहलिए आबि के खाने लिअ भात तऽ कहे मरि गेलै बाप। ई जब लोग मने सुनैत रहे तऽ फोन पर की सुनते, की सुनते? एही बात पर खिसियाइ छी हम, तब कहे मगे पागल है, पागल है। हे भगवान, हम की करू, केना की होय घर में? सही में लोग सब कहलकै कि केकरो काज प्रयोजन में अहाँ नहि जेबै तऽ अहाँके काज प्रयोजन में के जायत, के जायत? आइ बुझा कऽ हमर बाप जिंदा छलै, केकरो मरनी हरनी में नहि गेलै, नहि गेलै केकरो बियाह शादी में, हमहूँ नहि जाइ छलियै। तऽ आइ देख हमर बाप ओतऽ मरल पड़ल या घर पर, आ दाह संस्कार के लिए सबके कहलहुँ, लेकिन सब मना कऽ देलक, कहलकै जो अपने निमहि जो। अब बुझियौ, अगर गौआ सब ने दाह संस्कार हमर बाप के करतै तऽ आखिर करतै तऽ करतै के, के करतै? हम करबै। हाँ, केहनो सरल कुत्ता होय किया ने, हाँ, केहनो भैंसी में पिलुआ धऽ ले किया ने, हाँ, उ मरल के हम आर उठेबे। हाँ, अरे मरल कुत्ता हुआ, बकरी हुआ, गाय हुआ, महींस हुआ, उठबा लिया, एलो हन अहाँके गाँव में। यौ टा भाई गाय साहब महींस। यौ, कहलहुँ बाँस लऽ के कहाँ जाइ छियै? हम सब उठबै छियै लाश। ओ खेल लए जाइ छियै ताश। कहलहुँ की हमरा बाबू के कनि अहाँ लाश पड़ल है, उठा देबै? हाँ हाँ, वएह तऽ हम सब लाश उठाबे वाला छियै, केहनो लाश हुए। हाँ, हमरा के वएह कामे भेलै। सरकार, ताश अहाँ बादो में खेल लेब, हमरा बाबू के पड़ल छै घर पर लाश, उठा देबै अहाँ सब? महाराज, वएह तऽ कहै छी कि उठेबै लाश। हाँ, खाली पाइ से मतलब छै, पाइ देबै सब कुछ कऽ देब। ओ अहाँ सब नहि कऽ देबै काज? इएह तऽ काजे करै छियै। अरे यहाँ काज करै छियै, लाश उठाबै छियै। तऽ हे एना करू ने, हमरा बाबू के जे लाश अहाँ सब उठा देब तऽ अहाँ सबके हम पाइ देब। हे भगवान। उठा देबै? चलू ने तऽ। हाँ हाँ, किया नहि? बुझाई गज बहिर है, हम लाशे उठाबै छियै। रे मूर्ख। तखनी से कहै छी वएह अहाँके। तऽ कहि रहल हो लाशे उठबे दुआरे। हाँ, हाँ कहे ताश दिया रे। नहि नहि, ताश उस नहि, लाशे उठबै छै लाश। पाइ देबह तऽ सब कऽ देबह। कतऽ है लाश? बाँस लेबै? दूगो तऽ बाँस हेबे है। कही के हमरा लगे ई बहिर हो, बहिर हो। हट, कहलियो कतऽ है लाश? हट, तऽ एते जोर से बजना जरूरी है? आँय, है। हम कोनो बहिर छी? जोर से बाजैया, कानो का पर्दा फाटि जायत। सरकार, हमरा से गलती भऽ गेल, कहाँ छै लाश? कहलहुँ ढोरायपुर जाओ आ ढोरायपुर में ककरो से पूछबै ढोरबा के घर कोन है, अगर बता दे तो ओतऽ जाकऽ हमरा बाबू के नाम छै ढोरबा। अच्छा। हमर बाबू एहि दुनिया से चलि गेल, ओकरा उठा के यहाँ शमशान घाट कनि पहुंचा दिया। आ कोई बात नहीं है, उठा लेबै। उठा लेबै, उठा हाँ, लेबै। हाँ, उठा हाँ। देबै, 7500 रुपया लागत, चलू। 5 गो बांस लऽ देबै। है, महाराज कहीं 7500 रुपया लागत। है। 7 5 है। 7 5 7। अहाँ जाओ, अहाँ जाओ जल्दी से, हमहूँ जाइ छी डाक छोड़ू, संस्कार लाश के लिए उठा देबै लकड़ी ने के तऽ अपने आप पाइ व्यवस्था देतै, कऽ के देबे राखब। करतै, चलू। एक काम करे, शमशान घाट लग लग पहुंचो अहाँ, हम सब जा रहली हैं उठाबे। अहाँ जाओ। चलू यौ। जाओ, अब हमरा बाबू के आत्मा के शांति मिलते। जब तक डाह संस्कार नहीं हेतै तब तक हमर बाबू भटकते रहते अंगना में। जाइ छी लकड़ी सबके व्यवस्था करू। बुझियौ, ऐ जखनी तखनी जे हमर ई बौका बेटा जे है गाना के रियाज करैत रहै है, लेकिन भगवान बेचारा के जे है कंठे छीन लेलकै, एहि दुआरे गाना खुलि कऽ नहि गप गा पबै। अरे रे बौका, जो जो बहुते सेवा केला तू, जो तू आराम कर ग। तू ही तऽ एकटा सुपात्र हमर बेटा छै जे सब किसमे काज अबै छै, कंघारा फिरा दै छै, नहाबैत कलिया कनि नहा दै छै, ऐं, आ सेवो कऽ दै छै। क जो भगवान भगवती करतौ तऽ रियाज करबी तऽ हिमेश रेशमिया तऽ बने नहि सकबे, लेकिन सकल वाला मुआ जरूर बनि जेबे तू, जरूर बनि जेबे। जो जो ना, जो नहीं है, जा जा आराम करूंगा, जा जा आराम कर। हम सुति रहै छी। यहाँ है लाश। हाँ, 100% यह है लाश। उठाओ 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 उठाओ। घर में केओ हेबो नहीं। रखा रखा रखा, एना एना। केना बोरे सुधा उठे भक। उठाबऽ ने जना, उठा के फेंके के मतलब। हाँ हाँ। पकड़ पकड़। केम्हर से पकड़ला है? हाँ, पकड़ ना। बाप रे, बड़ भारी है लाश। बाबूजी कहाँ गेलखिन नहि गेलखिन से नहि जानि। खाना पीना खा लेती तऽ हमहूँ फ्री भऽ जेतऽ। नहि कतऽ छै, नहि छै। अरे ओने पकड़। ला। पकड़। है है, अहाँ सब की कर रहल छियै? के छी अहाँ सब? बुझह, लोक मरला के बाद की करते? शमशाने घाट ने लऽ के जेते आँय? मरला के बाद? हाँ। यानी कि मतलब मरि गेल हन, एकरा लऽ जाइ छी शमशान घाट। अहाँ घर में नहीं छलियै? गे माय, गे माय। अरे बहरबरिया छी हम सब तऽ हमरा सबके मालूम है अहाँके ससुर मरि गेल, अहाँके नहि मालूम? आय, गेदा गेदा गई, केना भऽ गेलै कि हमर ससुर केना मरि गेलै? बाबू हाँ, गे माय, गे माय, गई केना के हमर ससुर मरि गेलै? हाँ, हाँ, भऽ के गेल। भोरे में चाय बना के देने चलिए आ चाय पी के ना बाबूजी हे बाबूजी की भेलै केना के हम मरि गेलखिन गद्दा के कते नीक छलखिन आ केना के मरि के कनिया खाना बन गेलै आय खाना बन गेलै हाय हमर ससुर तऽ जिंदा छै आ तब केना कहै छी मरि गेलै खाना बन गेलै तऽ हमरा कहै छी तऽ कहती ना आय हम खा लीती आय ऐ, ई तऽ प्रेत भऽ गेल अहाँके ससुर बाप रे जिंदा बाप, कते प्रेत देर से लाश एकर मतलब पड़ल छलै हैं हाँ, कन्ने हाँ। मरला के बाद भी पड़त घुस गेलै हन हाँ। बाप रे बाप ई की ए, जल्दी करै छै? उठाबू जल्दी उठाबू ई तऽ पूरा गाँव के खा जेतै खा ई सब। जेतै। आय, दहस आय, कर दे। आय के बजै छै रे पकड़ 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 हाय जा, जा, ये जा, हमर जा। ससुर जिंदा छथिन जिंदा छथिन एकरा में परेत घुस गेल छै अहाँ नहि बुझै छियै परेत घुसि गेल छै? चल चल हाय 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 कोन परेत घुसि गेल छै ई की कहै छी अहाँ सब ई न होय के जिंदा ससुर के अहाँ सब जरा दिए अरे जिंदा नहि छै हम कहै छी ने ज्यादा देर लाश रहला के बाद लोग प्रेत आत्मा घुस जाइ छै आ जाड़े तक लाश रहतै ना तऽ बदबू करे लगतै बुझलियै कि नहि जाड़े तक नहि रखबाक चाही लाश के आय, के मारलै रे के मारलै रे बाबूजी बाबूजी कतऽ हम नहि मरली हँ रे। हाय हाय लेकिन रे, रे, हमर रे, घर तोर बाप वाला के छा रे? कहाँ छथिन कहाँ छथिन रे। हमर घर वाला रे रे के था रे के था आय हम मरली हां हम मरली हां रे आय बाबूजी हाय हाय का सब फाड़ देबो के था रे तो का घर पर रे हाय कता पर मनसुखा अरे हम मनसुखा, जिंदा छी, मनसुखा, कोई मरि गेलै। जल्दी पकड़ो जल्दी पकड़ो जल्दी पकड़ो। बाप रे बाप हाय, ई जे काटू, मर गेलै। काटू, हे यहाँ हटो जल्दी हटो यहाँ जा, जा। अहाँ बात नहि बुझै छै यहाँ के के कहला कि अरे हमर ससुर सुनू मरि गेलै? के कहला अरे सुनू हमर बात के अरे कहला हम सब अहाँके? पैसा लेन छियै अब कुछ भी करू जब तक एकरा डालबै ना तब तक आप छोड़बै नहीं के पैसा देला यहाँ के अहाँके घर वाला हाय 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 जब तक एकरा जलेबा नहीं तो छोड़बा नहीं भाई जिंदा के यहाँ सब जला देबै अब की भऽ गेलै ठीका तऽ लऽ लेन छियै ने जलबे के निकाल लिए ले 7500 में जा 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 बाबूजी गंगा के हमर बाबूजी राम नाम सत्य है राम नाम सत्य है राम नाम सत्य है हमने मरली बाबू जल्दी मर दी मर दी छोड़ दी ने मर दी ने। कैले बाबू धर फाड़ल छ तोरे जरबै के खातिर हम गाछ पर चढ़ल चलो जरना बौआ, करे ला चुना लाल ऐ देखी देखी ई सब आदमी कहे हम मर गेलिए हम कहाँ मरलिए हैं की कहलक लताम खेबा बुझियौ देखा बुझियौ लताम नहीं खा अरे मरला के बाद तो लोग गंगा जल पिए है तू गंगा जल पीबाक तब ना शुद्ध हेबाक आय, हाय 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 ए, बता एते देर किया करे छी अरे ज्यादा देर लाश रहतै तऽ बदबू कऽ जेतै जल्दी यहाँ आम के गाछ में बांधू आ जल्दी जला दै छियै देखियौ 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 हम नहीं झरब हम नहीं झरकब यो- हम जिंदा छी यो हम जिंदा सरकार छी। हम देखै छी बाबू, कच्चा पेड़ में आगि खाना लगल। लग गेला लगतै कि ने अरे 15 किलो लेबै चीनी हाँ। आब दहियो 5 लीटर लेबै मोटिया तेल एकदम धन धना के जल्दी तो जल्दी लेट नहीं करा सबके सब पागल है बस, सबके सब बस, पागल है बस, की करबाक हौ? चाउर की करबाक ये लखी? कनिया कनिया कहाँ गेली चाउर ये नहीं हमर पुतहु चीनी लेबै जलाबे के लिए पुतहु कहाँ छी हमर बाबूजी हम यहाँ छियै देखू देखू हम जिंदे छी का भिनसर में हमरा अहाँ चाय देने रहियै ना हाँ आँय हाँ आ यहाँ के जे साड़ी में हमर पैंट जाय सटा के सी देने रहियै ना हाँ आहा अहाँ के घर वाला भूखले खा काम पर चलि गेल रहे ना हाँ तऽ हम कहाँ मरलियै हम तऽ जिंदा छियै देखियौ देखियौ ए हाथो ठीक है पैरो ठीक है देखियौ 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 देख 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 हम जिंदा छियै ना हम जिंदा छियै ना हम जिंदा छियै ना आँय, हम जिंदा छियै ना देखियौ जिंदा छियै आँय, हम जिंदा छियै ना हे, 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 हे। ए बाबू कोई ए बात ए जाय दो जाय दो अपना आर के काम छले यहाँ तक आने के भ गेलै पाइ लै छियै चलो यो यो सरकार की देखै छियै ओम्हर हमरा आर के आने के छले शमशान घाट तक मुर्दा के हमार आनि देलू अब भागि गेल लाश हाय हम अहाँ सबके कहाँ मना केने छी जाउ ने खेले ला ताश चलू ये मरबै जिंदा आदमी के जरे लाला पाय दे कन हट केकर मुंह देख लेली अंधा गुरु अब बता चेला मांगे गुड़ तो दिए ढेला हे भगवान।